एकटा मरीज गेलै डॉक्टर साहब लग। डॉक्टर साहब पूरा चेक उक केलकै, कहलकै अहाँ जे है से दारू बेसी पियै छियै, एनामे नहि हैत, दारू छोड़ऽ पड़त साफे कऽ, तभी जे है से अहाँ ठीक हैब। ओ मरीज कहलकै हँ डॉक्टर साहब साफे कऽ छोड़ऽ पड़तै, हमरा केना हेतै, अब तऽ एकदम जे है से मुश्किल बुझाइए, हमरा तऽ भोरोमे मारि दै छियै, साँझोमे दिअ पड़ै, हमरा तऽ दारू बगैर बनबे नहि करै, केना हेतै, एकदम निठाहे कऽ छोड़ऽ पड़तै। तब डॉक्टर साहब कहलकै नहि, कोइ रिक्वेस्ट एहन कऽ दिए ताहि लए नहि कोनो बात है, लेकिन एना नहि चलत। तऽ ओ मरीज कहलकै ठीक है डॉक्टर साहब, जे अहाँके आज्ञा हेतै पालन करऽ पड़तै। 15 दिन के दवाई लिख देलकै, 15 दिन के बाद फेनो जे से एली डॉक्टर साहब लग मरीज। अब डॉक्टर साहब पूछे कि दारू छोड़ि देली कि फेन ओनाहिए पहिले के जकाँ है? नहीं डॉक्टर साहब, जे अहाँ जे कहलियै ने अहाँके आज्ञा जे है से पूरा पालन के लिए एकदम से। डॉक्टर साहब कहे कि अहाँ जे कहने रहियै ने जे बोलू बेसी कोइ रिक्वेस्ट करे तभी जे है से पियऽ के है, सएह बात, रिक्वेस्ट जे केलक ने तभी हम पीली। डॉक्टर साहब कहे अच्छा ठीक है, अच्छा ई साथमे जे अहाँके आयल से के ई वएह यहाँ जे कहने नहि रहियै जे रिक्वेस्ट करतै तभी, तऽ हम कहलियै आब केना हेतै। तब जे से हम जाइते मातर एकटा आदमी व्यवस्था केली जे जखन तखन हमरा जे है से रिक्वेस्ट करे, एकरा जे तनख्वाह दऽ कऽ रखने छी, इएह ने है जे हमरा जखन तखन बेर मौका पर दारू पी लए रिक्वेस्ट करैत रहैए। एकटा बाबा पोतामे बड्ड प्रेम बड्ड स्नेह, तऽ दुनू जे से दलान पर अपन हँसी चौल खेल धूपमे लागल रहए बाबा पोता मिल कऽ। ताबे ओकरा बाबाके नजर आबि गेलै मास्टर साहब आबि रहल, तऽ अपना पोता कहलकै आ नुका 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 रह जही तोहर बा मास्टर साहब अबै हो। ओकर पोता कहै बाबा तू नुका रह न, तोरा देख लेतै तऽ जुलुमे भऽ जेतै। ओकर बाबा कहलकै से किया रो, ए तोरे नाम पर हम 10 दिन से जे छुट्टी लेने छियै, मास्टर साहबके ठकि कऽ कहि देने छियै हमर बाबा मरि गेलै, 10 दिनके छुट्टी लेने छी। एक आदमी नहिए बाजार में काम करे तऽ रातिमे चलि अबै 8-9 बजे तक। एक दिन जे है से बहुत लेट भऽ गेलै, 10-11 बाजि गेलै, लेकिन आबि नहि रहल, बहुत लेट रहलै। थोड़ा कनियाके जे है से चिन्ता भऽ रहल है, तऽ एम्हर से ओम्हर जाय ओकरा चैने नहि पबै। अपना पड़ोसनी से जा कऽ ए दीदी देखियौ तऽ सब दिन चलि अबै छलै एते बेर तक, देखियौ तऽ अखन तक नहि होइ अयलै, हमरा तऽ चिन्ता लगैए, ये कोनो छौड़ी मौगीमे तऽ नहि फँसल है की है, क्या नहि गेलियै? तऽ ओ जनी कहै धुर जा तू जे है से कोन बोलू गलती फलती मनमे लबैत रहै छै, बढ़िआँ बात सोचबऽ से नहि। तभी कहै की सोचिए, देखै छी हमरा तऽ देखै छी लेट हुए तऽ हमरा तऽ इएह मनमे अबैए, देखऽ बढ़िआँ चीज सोचक चाही, एकदम खरापे नहि सोचक चाही, जे से ई बात हम नहि सोचऽ। देखऽ आब एना सोचक एते बस चले, ट्रक चले, मोटरसाइकिल चले, भऽ सके कतहु ठोकरे लागि गेल हेतै, चाहे कोनो तरेमे चलि आयल हेतै। एकटा नवयुवक एनाहिए नौकरीके इंटरव्यू दिअ गेलै, तऽ इंटरव्यू लेना रहे, सब कुछ चेक केलकै, पढ़ाई लिखाईके सर्टिफिकेट फलान चिलान जे ओकरा आवश्यकता रहै सबमे पास भऽ गेलै। तब अंतिम पूछि रहलै जा एकटा चीज तऽ पूछनाइए बिसरि गेली मेन चीज, कहलै कि शादीशुदा छी कि कुमारे छी? तऽ ई कहलक कुमारे छी। तऽ ओ कहि रहलै नौकरी नहि मिलत। तब ई नवयुवक कहलै एहन कोन बात है जे शादीशुदा रहितै तऽ नौकरी भऽ जेतै, कुमार छी तऽ नहि जे से नौकरी मिलतै। तब ओ इंटरव्यू लेनहार कहि रहलै अनुभव, अनुभव जे हमरा बता रहल है, हम अपन अनुभव जे केने छी ताहिके आधार पर अहाँके बता रहल छी। किएक तऽ जतेक बात सहऽके क्षमता शादीशुदामे हेतै ओतेक कुमारमे नहि ने हेतै, कुमार तऽ तुरन्ते तुमतमा जेतै। आ शादीशुदाके अपन कनियाके बात भोर साँझ जखन तखन मतलब बेमतलब जे ने से सुनैत सुनैत ओकरा जे है से सहनशील बना देने रहै। जी हाँ, तो अपने सब मैथिली दर्शक के हम are के कुशवाहा के तरफ से सादर प्रणाम। अपने देश विदेश जहाँ तहाँ से देख रहल छी आ वीडियो किछु नीक लगल हुए तो शेयर कर देबै। अखन तक जँ हम सब छी मिथिलावासी पेज के फॉलो नहीं केने छियै तऽ हमरा संग जुड़े के लेल, किएक तऽ हम नव नव वीडियो लऽ कऽ अबिते रहै छी, अहाँ जनिते छियै। तऽ अहाँ वीडियो देखै छी ऊपरमे लिख कऽ देतै पेज के नाम, हम सब छी मिथिलावासी, ओकरा क्लिक कऽ कऽ फॉलो कऽ दिअ। यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब करू। आ एनाहिए हम विभिन्न प्रकार के वीडियो लऽ कऽ अबैत रहब अपने सबके बीच। अहाँ सब हँसैत रहू, मुस्कुराइत रहू, दनदनाइत रहू आ जतऽ छी ततऽ कमाइत रहू। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।